तोरा दवाई सुइया लाबि देबो पानिओ चढ़ा देबो। बात सुनू ने कहै छी कथी भेल? 10 रुपया दे गेलै ना 10 रुपया हाथ के हला के लगे 10 रुपया जमा के देलकै या ना। तोरा एहन के कहलियो ओए ओकरा में नहीं जे ओकरा छै कि जे छै से ओतने एकटा टाल के ओकरा टाल जा हम ने कुछो न बुझाइ छियै बुझिया कद कहलु त न सुनलियै। हमर जते घर गाना छै ने बेच के पहिले हमर टॉयलेट बना दियौ बुझलियै। देखी नाकी दै छै बजा नहीं सकै छै 10-12 दे भरि राति में गेलै। हम ओ कुछो न बुझै दो दिलो कहली नहीं बुढ़वा के नहीं भने नहीं कुछो कहली बुढ़वा के मुंह बड़ फटा छै। कनिया कहलियै कनिया कते न कहलियै जो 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 सीधा हम घर में जोर करै छै तब दौड़ै छै हमरा टाल लग में भेटै छै एको रति लाज शरम नै एलम खलमा छै रे ए कुछो धार नै छै हम तो नहीं काका गो एकटा गप कहत गो की कहै छी त बाहर भीतर गेलै गो समय कुसमय एक रति ले कह त तोरा ए भरि राति पानिये हाथ छै सुनि ले पहिले तब बजिया कते कोनो बेसी त नहीं केना हेतै सुलवाई में कते लोग झड़ा मैदान करै छै एते हेरो 50 ग्राम केलको त तू अते घिनमा घिन करै छी कोनो एते राखि देलको साल में गेलियै ह भरि चप्पल लागि गेल ह चारू भर कन्हिया कन्हिया के राखना छौ तोरे बाऊ के काम छियौ। लग में पड़ले हम त अपना मुंह फोड़ के कनरियो ओकरा में नहीं जे ओकरा छै कुछो नहीं कुछो नहीं कि हम 10 गोरा के झाड़ै छियौ। तेरी में बलो से माथा पची करै छी धान त सब बिलट गेल एकटा टाल के जगह रहि गेल छौ अतै खातिर तू आ त हला बस आबै छी हमरा की कहै छै ए तू अपना दौड़ के जाइ छी हमरा बांस में बहुरिया के पठबै छी टाल में ठीका लेने छै तोहर रे तोहर बाऊ के गू काटि काटि कहियो देखली एते दिन में ए कहिया नहीं देखल त आंग समांग भए गेलै त 25-50 ग्राम होइक देलको त तै खातिर तू घिनमा घिन चोरी पकड़ेलो है ए एते दिन से के करै छै भेल नहीं भर भला आदमी का बाबू चुप भए जतो नै हला करू उ चुप है वाला बात नै हम 10 गोरा के जमा करबै तेरी में तो हाथ अपने मना रहै छै 15 मन कते नीक से बजै छौ बजा नहीं सकै छै भरि राति नहीं नहीं मारि ले या तब देखी हेगो बाबू गलती भेलो हेगो एन ए के हगल के हम जाके हगल जे हमर घर छै ठिना रे उ त देख लेलियो त तोहर न तब कका बाबू जो होला न सोहला देखा रे के चिन्हार करैत रहै छी देखी केहन नीक छौ कान केहन छौ बाबू ए इनकर लग पड़ले न तै दुआरे चलि गेलियै। ए आइ काल्हि के युग में के ककरा में नहीं हगै छै से कहत त हमहु हगबो अंगना में अंगना में हगै छै किया ना हगबै इमरजेंसी भए तो हगि दी एक दिना से बात एक दिना हगि रे त तू 10 दिन हगबी राति से गेलो गो तोरा बाबू लग में तोरा राति से सब दुनिया में टॉयलेट बनेल के तोरा की भेलो बजार खसल छौ कहलिए त बनेबै तोरा जोका नै उताहल छियै उताहल छियै एक दूर जगह बाद में छबे न गेल छौ टॉयलेट बना लेली बड़का महान भए करबै हम लए के टॉयलेट बना लेली बड़का महान भए गेली ना तोरा बुझाइ छौ इज्जत जे ने हमरा 1.25 बीघा खेत भए गेल छै चोरी में हमरा केकरा घरो बनाइए लेलियै टॉयलेट कोन बड़का बात थूक फेकै छियै पहिले टॉयलेट बना के देखा तब बुझबो बनबे करते मन में छै त बनबे करते 2 साल बाप रे एहन के उठबै छै नै उठै छै ने जते हमर घर गहना छलै लिया लगा के पैसा उठा के जल्दी रह न गहना के नै लगबऽ पड़तै पैसा छै कनी मनी जो आइ दिन से नै कहऽ पड़तौ गलती भए गेल आइ दिन से नै जेतौ जो गलती नै पहिने हम 10 घर के बैठबै तेरी बच्चा है त वएह बात कहै छौ गलती भेलै गोर लगै छै तोरा बाड़ी में छै ओतने छौ ओतने छौ हमरा ओतने में गेलौ कथी हम 10 घर के बैठबो सुनेबो त एतेक छौ कते नै छै एक दूर त हेबे नै कर गेलौ कथी ले एकदम से पेट अना के दाब नै है डरै छी कि अपना बपहिया में जाके बैठ जेबे। ई त छोट मुंह बड़का बा छोट मुंह बड़का बा हट जाइ छी छोट मुंह बड़का बा अखनी ओइ हिसाब बारी के औकात से तोरा नै छौ हमरा सामने में बजे वाला त गेलौ कथी ले हमरा टाल में कहां 1.25 बीघा कहां एको दूर न बाद में छौ 2 कोठली घर छै तोरा 20 का घर छौ लेकिन तू एते तान के बजै छी हमरा ला त केना दे बजै एक रति हमर बहुरिया जाके एक रति हक देलको 25-50 ग्राम तेल चल उठा कोदारि ले ओकरा समाप्त कर हटा ओठी से लार केना घिचब हम कोदारि पर टांगल के ठेल दिए ओने के भाई टांग त लगले छै देखी त दम तोड़े तेरी वाला में होश नै रहे छौ ताइ कने ला रहे केना के कन्हे कन्हे लार तोर में राखल छौ झाप झाप दन छौ जो न नुड़ी बना के के पकड़ के फेंक दिए ओने के हम तो तोहर भंसिया फेंकबे हम अब नै जतो 10 गोरा के लागबो जो 50 गोरा के लाग जो हम नीक से तोरा इज्जत के हम बद खोही करबो जो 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 जे मन हेतौ से करिया बद खोही कर है तोरा सह नै है जा के कथी कहते ए कथी कहते टॉयलेट बना दे से ने तोरे अंगना के भात छै मगिया मुनसा छियै नै मगिया मुनसा तू त बड़ हमरा सोझा में बजतो एको दे आ तोरा अंगना में अपना बजैया लगे छी बहुओ बजऽ लगे छौ पुतहुओ बजऽ लगे छौ सुन लोग सुन उठबै छलियौ से नै उठै छलु कह केना करबू आ रा लगल छै भरि राति में 15 दाबि गेलै कनिये भेलै खाद खुन दे दिया अंगना में कह दिया एहि में बैठ अंगने में खुइन देबै त कथि करबी कत कहै छी 50 ग्राम छै कथि के हल्ला छै राम खेलन रे राम खेलन रे एगो रामचंद्र भैया है कुछो के ना हालात छियै हे त बुढ़वा के बात सुनै छै त अरे डाल का तो कत घिना दल के हो एना आबा न रामचंद्र हां कथि हल्ला छै गधा को पहिले तू टाल ल चल हम देखा दे ए टाल ल की है कुछो आंख देखना छै भैया माल में पोसला चीज है तो लार किन लेबी त नहीं तो तू बोझ से बात नहीं न छियै त कहै छै टाल में जाके त टाल में कथि है जी टाल में है घर भर लके है दुनू प्राणी ठीक है तोहू काका कते हल्ला कर दे छोटका बात लागे केना त केकरा में केना हगै छै गो एकटा बात कहत ई जे टाल वाला बात जे कहल गेल लेकिन तोरो राम खेलन के बात बुझऽ पड़त टॉयलेट नहीं बना सकै छै घर कहना रहिए गोखरा में नहीं जी हां सारा चीज छौ लेकिन किए नहीं बनेल के टॉयलेट रे एकटा मर महिला के तू बुझी त बेइज्जत एखन बेइज्जती करै छै कहलिए आगू पाछू बनेबै ताबा नहीं एक रति त ई जोते नहीं रहता त टॉयलेट की करबी तू बना के खेत उखड़ गेलै ने बृदैया कट्ठा ले लेली उ ले लेलिए पैसा तू कते हल्ला करबा केना ने टांग ने बाप चल आंख देखना छी जमीन है नहीं राखल बाप चल हम कहियो आंख देखना छी जमीन हम नहीं देखना गेलियो कथि ल हमर गप सुनो ना समांग भए गेलै त एक आध दिना के वो माफ करे छै एकटा बात कह त तू आइ टॉयलेट में लते दिन से तू कत जाय छल हम त झलिए नदी कता है ओइ कता छल न हमर जे बेच लेलियो एकरे द्वारा बेच देलियो गाछी वाला सब प्राणी भोर भिनसर रात त उ एकटा बात भेलै ओ गाम के बेटी पुतो छै अपने गाम के समाज छै ओते हल्ला करब टोल के जनेबे करब कहै जे उकता पैसी समझाबै ल एकटा प्रेमो से समझायल जाइ छै आब ओ मनुष्य बुझि गेलै ने बनेतै ने बनेबै तोरा से बेसी लड़ाइ कर घरवाली राति दिन करैत रहै छै अरे भरि राति हमरा कहबे करतै जे कहि के तू लेकिन कथि कहै छी कहैत रहै छै जे नहि टॉयलेट बनो हमर गहना जबर बेच लिअ त इहो त जे कने नहि बुझै छी नहि एकरा हम ई कहलियै बड़ कहै ल ये उल्टा आइ के देखबै लग पैसा ओरिया आबै छै दोसरे भूर फुटि जाइ छै टॉयलेट त आगू पाछू कहलियै बनबे करतै जमीन छूटि जेतै देतियै घर आब जना सुलवाइ हुआ लगलै 500 के दबाइ लिख गेल हेतु 500 बेइज्जत करब नीक लागै छै बड़ ओ नहरा में छै धनिक पातर के बेटी नहीं सकै छै नकियाइ छै त दबाइयो आनि के तू दै छी कहलियै ठीक भए जेतै कथि ना हल्ला नहीं कर नहीं कर तू कहली न कथि न त समझा हां समझा बुझा के आ टॉयलेट बनेनाइ कोनो खराब काम छियै से एकरा एहन के कल जोड़ के विनती का कहलियै गौ दसन के जे भेलै भए गेलै हटा कहै छै लेप लेप भरल ये टांग में लागि गेलै हाथ में लागि गेलै आरो बहु गेल सुधर सुधर छै पखैले में डूबि जेतै त हम ठिका लेबै नहीं देख रही लारो तारो आब घैचै छै देख रही ओहो जगह छोड़ के काम राति भए रहे बरसा तरसा होइ छै कनी दिक्कत भए गेलै से त रहे 6-7 दिन एतनी एतनी का 6-7 दिन चाल छै कत कत तू लजर देबी इहो बुढ़वा होइ छै ने ए पुराना जमाना के लोग छी ने तब तोरो जे छौ ने से एही ढंग बात छौ ले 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 गोड़ लगे छौ गलती भए गेलै आइ दिन से नहि जेतो बना लेबै बना लेबै कते सुनबी काल्हि हम सीमेंट बॉल ईटा पत्थर झाड़ि के मुड़िया मारि दे सब नहि लिह एबरी रजिस्ट्री नहि करिय तोरा कहियो सुति रह पेट में दर्द कर नहीं कम से कम कठो तो गैर न दो नीचा में बहर क्या कर बाप रे तते तू दिमाग लगबै छ न जा बाप रे जा हम देखै छ मिस्त्री कहि दे छै ओकरा दुर्बल भैया के फुर्सत है त कबे बना दिए।